अछि अहाँ सबके अपेक्स एजुकेशन चैनल पर। तऽ आइ जे दोसर पालीके परीक्षा भेल छल मैथिलीके वार्षिक परीक्षा, ओकर प्रश्न उत्तरके संग हम उपस्थित छी अहाँ सबके बीचमे। पहिल क्वेश्चन छल जे असहयोग आंदोलनके मुख्य पुरोधा के छलाह, तऽ महात्मा गांधी छलखिन असहयोग आंदोलनके मुख्य पुरोधा, मतलब कि जे असहयोग आंदोलनके संचालित केने रहथिन। दोसर क्वेश्चन है कि मधुप शिक्षक पद पर कते दिन रहलै, तऽ ओ रहलखिन 37 वर्ष धरि। ठीक छै, मधुप जी शिक्षक के पद पर 37 वर्ष धरि रहलखिन। तेसर क्वेश्चन अछि कि पुरुष शब्दक पर्यायवाची की हेतै, ए पुष्प सबके, तऽ कुसुम पुष्प प्रसून सब होइ छै, ताहि दुआरे होतै उपयुक्त तीनू, एकर आंसर होतै उपयुक्त तीनू। चौथा क्वेश्चन है मिथिलाक सांस्कृतिक सीमा साहित्यक कोन विधाक अंतर्गत अबैत अछि, तऽ ई भऽ जेतै अहाँके निबंधके अंतर्गत अबै छै। ठीक छै, अगला क्वेश्चन छै कि राजमोहन झा सम्मानित कयल गेल छथि, कथीके कोन कोन सम्मान हुनका मिलल छै, विदेही भी मिलल छै, विदेहीके बाद हुनका साहित्य अकादमी मिलल छै, विदेही भी मिलल छै और प्रबोध साहित्य भी मिलल छै, एहि दुआरे आंसर हेतै उपयुक्त उक्त तीनूसँ। ठीक छै, अगला क्वेश्चन है कि पेटक आगि कहल जाइ छै। देखियौ एतऽ जे छै से कनि एग्जाममे बोर्ड अथी कऽ देलकै, तऽ दुनू चीजके कहल जाइ छै, जठरानलके भी आओर जठराग्निके भी। ठीक छै, कियाकि अनलके मतलब भी आगि होइ छै और अग्निके मतलब आगि होइ छै। ठीक छै, आ बोर्ड ककरा सही मानै छै, लेकिन भऽ सकै छै आंसर बी हेतै जठराग्नि। ठीक छै, अगला क्वेश्चन, गाछक पातसँ ऑक्सीजन निकलैमे पातसँ भेल, तऽ जतऽ भी अलगावके बोध होइ छै तऽ ओतऽ होइ छै अपादान कारक, और सहायताके बोध होइ छै तऽ करण कारक, दुनूमे से रहै छै विभक्ति, लेकिन अलगाव रहतै तऽ अपादान, सहायता रहतै तऽ करण। अब अगला क्वेश्चन छै कि हसब क्रियासँ विशेषण, तऽ हसबसँ हसौट भी हेतै, हसित भी हेतै और हसमुख भी हेतै। ठीक छै, एहि दुआरे आंसर होतै उपयुक्त तीनू। ठीक छै, मैथिलीमे जे उपयुक्त तीनूके आंसर छै से सब उपयुक्त तीनू सही भऽ रहल छै। आइ धरि महाकान्त गाँव नहि एलाह, एहिमे कथीके उदाहरण छै। ठीक छै, कि आइ धरि महाकान्त जे छै से गाँव नहि एलखिन, तऽ ई कथीके उदाहरण छै, तऽ ई छै अहाँके अवधिवाचक विशेषणके, एहिमे अवधि बतायल जा रहल छै, ताहि दुआरे अवधिवाचक विशेषण। लक्ष्मण झा के गुरु के रहथिन। ठीक छै, क्वेश्चन नंबर 10, लक्ष्मण झा के गुरु रहथिन रमानाथ झा। ठीक छै, याद राखब। बाबाके सबसे प्रिय मास कोन छलै, तऽ बाबाके सबसे प्रिय मास छलै अगहन, है ना, ई बाबाके आत्मीयता पाठ से गेल अछि। ठीक अछि, बाबाके रहै कथी, अगहन। मधुप लिखित महाकाव्य कोन अछि, एहिमे सब कहै छै जे मधुप कोन महाकाव्यके रचना केने छै, तऽ राधा विरहके केने छै, जाहिपर कि हुनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। ठीक छै, देसिल बैना सब जन मुट्ठा, ई ककर युक्ति छै, तऽ ई विद्यापतिके युक्ति छै। ठीक छै, भदई सुखायल धान दहायल, है ना, भदई सुखायल और धान दहायल, ई पाँति ककर छै। ठीक छै, तऽ ई छै अहाँके समय सालके जगह लेखक छथिन के चंदा झा। सिंह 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 शब्दक स्त्रीलिंग कथी हेतै, सिंहिनी हेतै। ठीक छै, सिंह शब्दक सिंहिनी हेतै, लेकिन एहिमे हर्षिकार वाला सिंहनी हेतै। ठीक छै, एहिमे एको गो छैहे नहि, सिंहनी सिंहनी छै, सिंहिनी सिंहनी, ठीक है, सिंहनी नहि। गृह शब्दक पर्यायवाची की होइ छै, तऽ आलय भवन गृह सब जे छै से कथी शब्दके पर्यायवाची होइ छै, गृह शब्दके। अगला क्वेश्चन है कि निमि जनक पुरोहित भेलथिन। देखियौ, जखन यज्ञ करऽके निमि जनकके इच्छा भेलै तखन ई चाहै छलखिन जे वशिष्ठके पुरोहित बनाबी, लेकिन वशिष्ठ जे छै से इन्द्रके यज्ञमे रहथिन, एहि कारणसँ निमि जनकके यज्ञमे याज्ञवल्क्य जे छै से पुरोहित बनि कऽ गेलखिन। ठीक छै, अगला क्वेश्चन है कि विष्णुके पूजा होइ छै, विष्णुके पूजा होइ छै कथीसँ, तऽ धतूरसँ, है ना, हालाँकि बेला फूल भी चढ़ै छै, चम्पा भी चढ़ै छै, अपान भी चढ़ै छै। ठीक छै, तऽ धतूरके फूलसँ, है ना, जे छै से पूजा होइ छै। अगला क्वेश्चन छै भीमराव अम्बेडकर उच्च शिक्षा प्राप्त करऽ लेल सर्वप्रथम गेला, पहिले अमेरिका गेलखिन, ओहिके बाद एलखिन तऽ फेर अमेरिकासँ एलखिन तऽ फेर गेलखिन कहाँ, लंदन। चंदा झा अध्ययन कयने छथि, तऽ एहिमे से सब भऽ जेतै, एहिमे अहाँके ए बी ए और बी दुनू। अगला क्वेश्चन छै जे अम्बेडकर लंदनसँ भारत आयल, अम्बेडकर जे छै से लंदनसँ भारत वापसी लंदनसँ कहिया भेलै, तऽ एकर आंसर भऽ गेलै 1914, द्वितीय विश्वयुद्ध शुरू भेलै तऽ अम्बेडकरके आबऽ पड़लै। ठीक छै, अगला क्वेश्चन छै भागनारायण झा लिखित सामाजिक नाटक कोन अछि, एहिमे से कोन नाटक एहन छै जकरा भागनारायण झा लिखने छथिन, ओ सामाजिक नाटक छै। ठीक छै, तऽ ओ कथी, मनोहर। अन्वेषण, अन्वेषण शब्दक संधि विच्छेद होइत अछि, अनु जोड़ एसन हेतै अन्वेषण। ठीक छै, आब छै कि टवर्गके दोसर वर्ण की कहाइत अछि, टवर्ग रहै चाहे तवर्ग रहै चाहे पवर्ग रहै, सबके दोसर जे छै से अहाँके अघोष कहाइ छै। ठीक छै, अघोष कहाइ छै। अगला क्वेश्चन कि ज वर्णक उच्चारण स्थान, च छ ज, ज भऽ जेतै कथी, तालु। ठीक छै, ज के भऽ जेतै कथी, तालु। माथ झुकायब के की अर्थ होइ छै, नमस्कार करब, स्वीकार करब, नम्रता प्रदर्शित करब, चुप्पी लगा देब, है ना, तऽ एकर भऽ जेतै अहाँके नम्रता, ममता, नम्रता प्रदर्शित करब। अगला छै बेटी शब्दक पर्यायवाची की होइ छै, बेटी शब्दके पर्यायवाची हेतै अहाँके पुत्री, तनया, धिया सब, तऽ एहिमे होइ इनमें से सभी। देव शब्दक विपरीतार्थक कथी हेतै, देव देवके विपरीत कथी होइ छै, दानव होइ छै। ठीक छै, अगला क्वेश्चन लिखू कि विद्यापति राजवंशसँ जुड़ल रहला, तऽ कोन राजवंशसँ जुड़ल रहलखिन, तऽ ओनिवार राजवंशसँ जुड़ल रहथिन। ठीक छै, अगला क्वेश्चन छै गाछसँ आम खसैत अछि, एहिमे गाछ सब भेल, फेर एतऽ की होइ छै, अलगाव भऽ रहल छै, अलगाव जखन हेतै तऽ कोन हेतै, आपादान कारक। आब कहै छै कि सजीव शब्दक पर्यायवाची, शब्द सजीवके तऽ सबसँ नीक हैत एतऽ निर्जीव। अगला क्वेश्चन छै न्याय वएह जे हमरा प्रिय हमरे हितमे हो, उक्त मे स्थानमे हित होइ छै, तब तऽ बच्चा कथी प्रिय। 33 जय जवान जय किसान के नारा देल गेल अछि, तऽ एहिमे होइत कथी? पाकिस्तान के पर आक्रमण के बाद, जखन कि अन्न के अभाव भऽ गेल रहै तऽ प्रधानमंत्री के लगलै जे कि नहि, जय जवान जय किसान के मामला उठाबऽ पड़तै। विद्यानाथ झा विदित लिखैत छथि। विद्यानाथ झा विदित के जे छै से अहाँके रचना पूछ रहल है, ठीक है। तऽ विद्यानाथ झा विदित जे छै अहाँके 34 नंबर के आंसर भऽ गेल डी। विद्यापति का अवसान मानल जाइ छै 15वीं शताब्दी में, जन्म जे छै से 14वीं शताब्दी में और मृत्यु 15वीं शताब्दी में भेलै। धन शब्दक विशेषण होइ छै, तऽ धनी, धनवान, धनिक सब हेतै, ठीक छै। तऽ आंसर भऽ जेतै कथी? डी। आब छै कि फरिछोट शब्द में, फरिछोट शब्द में कोन जे छै से प्रत्यय छै? प्रत्यय लगै छै बादमे तऽ भऽ जेतै फरिछोट। भैर उपसर्ग वाला बनल, भैर उपसर्गसँ बनल शब्द अछि, है ना? कथी लागल छै जे भरिसँ छै, है ना? तऽ भरिसक हेतै, ठीक छै, भरिसक। अगला क्वेश्चन छै कि उपन्यास बसात बहब के अभिप्राय होइत अछि। 79 बसात बहब मतलब कथी हेतै? चारू कता संकट आबै छै। अंग्रेज विरोधी आंदोलन में लखन जी के सर्वप्रथम जेल पठाओल गेल। लखन जी के जेल पठाओल गेल 1942 ईस्वी में। 1942 ईस्वी में जे छै से लखन जी के, लक्ष्मण झा के जेल भेज गेलै, ठीक छै। अगला क्वेश्चन, साहित्य अकादमी पुरस्कार कयल गेल, सब पुरस्कृत कयल गेल, एहिमे ककरा जे छै से साहित्य अकादमी पुरस्कारसँ पुरस्कृत कयल गेलैया? तऽ एकर आंसर भऽ जेतै अहाँके सुभद झा, है ना? चंदा झा के पैतृक गाँव कहाँ छलै? तऽ पिंडारू छलै, ठीक ने। नातिक पत्र के उत्तर में संग्रहित अछि विभिन्न तरहक पत्र संग्रह, ठीक छै। अगला क्वेश्चन, महेंद्र मंगल मलंगिया लोकपरी भेलै कथी द्वारा, है ना? एकांकी, नाटक, उपयुक्त तीन, तो उपयुक्त तीनों आंसर भऽ गेलै, ठीक छै। अगला क्वेश्चन छै कि तारानंद वियोगी के रचना कोन छै? तारानंद वियोगी जे छै से हिनकर रचना अहाँके छै माँ, ठीक छै। माँ जे छै से तारानंद वियोगी के रचना होइ छै। उदय चंद्र विनोद मूलतः आ मुख्यतः कवि छथि। कथी के कवि छथिन मूलतः और मुख्यतः? तकर भऽ जेतै उदय चंद्र झा मुख्यतः कथी छै? तऽ मुख्यतः मे कथी छथिन? ई कवि छथिन, ठीक छै। अछि आयाचिक भूमि दूब आसमा सब विमल गर्जन चरम की के कहै छै, ठीक छै। तऽ 47 नंबर क्वेश्चन जे एकर आंसर भऽ जेतै कथी? तऽ डी, ठीक छै। 47 नंबर के भऽ जेतै डी। 48 नंबर क्वेश्चन कहै छै कि मैथिली व्याकरण में स्वर वर्णक संख्या कहल गेल अछि। तऽ मैथिली व्याकरण में स्वर वर्ण के संख्या भऽ जेतै कते? 11, ठीक छै। 10 से 12 होबऽ चाही, 2 गो स्वर जे छै से बादमे रहै छै, लेकिन चूँकि एहिमे 11 ऑप्शन छै तऽ 11 देबै, ठीक छै। प्रथम पालीमे एकरा सही कहलै। अब 49 नंबर क्वेश्चन कहै छै कि 49 नंबर क्वेश्चन कहै छै नौ का वर्ण का उच्चारण स्थान, ठीक छै। तऽ 9 भऽ गेलै अहाँके चौथा तथा 9 दंत, है ना? एकर आंसर भऽ जेतै सी। अगला क्वेश्चन छै कि जकरा पति त्याग दै छै ओकरा की कहल जाइ छै? परित्यक्ता कहै छै, ठीक छै। क्रैक शीर्षक के रचनाकार के छथि? तऽ क्रैक शीर्षक जे छै एकर रचनाकार, क्रैक शीर्षक के रचनाकार छै कथी? लिली रे। अब अगला क्वेश्चन 52 नंबर, सुकांत सोमक रचना अछि, ठीक छै। 52 नंबर क्वेश्चन छै सुकांत सोमक रचना की अछि? तऽ हाथ छै, ठीक छै, एकरा याद राखब, हाथ जे छै सुकांत सोम के रचना छै। अगला क्वेश्चन छै भारतीय संविधान में मौलिक कर्तव्य कते छलै, ठीक छै। पहिले 8 गो रहै, 76 में 2 गो जोड़ल गेलै, 76 में मौलिक कर्तव्य जोड़ल गेलै 10 गो लगभग, और फेर ओहिमे से गद्दा में से घटि जेतै और ओ खत्म भऽ जेतै। अगला क्वेश्चन छै भवनजन शीर्षक साहित्य विद्याक अंतर्गत अबै छै, ठीक छै। तऽ फूल पर उपन्यास जे उपन्यास नहि हेतै एहिमे, एहिमे हेतै कथा, ठीक छै। कथा जे छै से अबै छै। 55 नंबर क्वेश्चन है साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत अछि। तऽ साहित्य अकादमी द्वारा ई तीनू छै, ठीक छै। निर्धन जन सब बोलू, निर्धन जन बोली सब उपहासाय पंक्ति पंक्ति के लिखने है, ठीक है। तऽ ई भऽ गेल अहाँके 56, ठीक छै। 56 में भऽ जेतै कथी? तऽ शिव गीत, ठीक छै। अगला क्वेश्चन जे छै से हेतै स्वर्णमंडित सिद्धवाला 1000 गाय भेटलनि, ठीक छै। तऽ 1000 गायके बारेमे अहाँ समझि सकै छियै। तऽ 57 नंबर क्वेश्चन छै 1000 गाय ककरा भेटलै, ठीक छै। तऽ 57 नंबर क्वेश्चन भऽ गेलै अहाँके याज्ञवल्क्यके भेटल 1000 गाय, ठीक छै। तऽ याज्ञवल्क्य भऽ जेतै आंसर एकर। अगला क्वेश्चन छै मांगन खवास नीक गाय छलाह, गायक छलाह, तऽ सब किछु गबै छथिन, विद्यापति भी, लोकगीत भी, ठुमरी भी, ठीक छै। जीवन चक्र में चित्रक संख्या अछि 24, ठीक छै। वर्ण निम्न वर्ण में दीर्घ स्वर कोन अछि? दीर्घ स्वर के मतलब होइ छै जाहिमे कि 2 गो स्वर के अथी कयल जाइ छै बाजऽमे, जैसे कि दीर्घी, ठीक छै। 61 नंबर क्वेश्चन है इहलोक शब्द के विपरार्थक की हेतै? तऽ इहलोक के होतै परलोक। विद्यापति के जन्म कहिया मानल जाइ छै? तऽ विद्यापति के जन्म जे छै से 14वीं शताब्दी, विद्यापति के जन्म जे छै 14वीं शताब्दी मानल गेलै, ठीक छै। अगला क्वेश्चन छै विद्यालय शब्दक संधि विच्छेद, विद्या जोड़ आलय, ठीक छै। तऽ विद्यालय सीताराम शब्द शब्द समास भेद में अबै छै सीताराम। एक दिन बता देने रही जे कि बीच में यानी कि डैश रहतै और एक दूसरे के दोनों की रहतै, विपरीत रहतै, तऽ ओकरे कहै छै कथी? द्वंद्व समास, ठीक छै। तऽ सीताराम जे छै से अहाँके द्वंद्व समास हेतै। अगला क्वेश्चन छै जे निमि अपन यज्ञक हेतु वरण करऽ चाहै छलाह। निमि जे छै से ककरा राखऽ चाहै छलखिन यज्ञके लेल? शुरूमे कोशिश केलखिन वशिष्ठके राखी, लेकिन वशिष्ठ नहि रहलै, ठीक छै। बादमे मिथिला मंडित संस्थापक उद्देश्य छल, ठीक छै। तऽ 66 क्वेश्चन जे छै से एकर आंसर भऽ जेतै डी, ठीक छै। तऽ डी भऽ जेतै अहाँके उपयुक्त तीनू। ठीक छै, 67 नंबर क्वेश्चन छै जे गोदावरी दत्त के मिथिलाके लोक चित्रकला प्रेरक छथि, तऽ एकर जे छै से 67 नंबर क्वेश्चन के आंसर भऽ जेतै बी। ठीक छै, बी मतलब हरिप्रसाद। ठीक छै, बी मतलब हरिप्रसाद। अब 68 छै चंदा झा तत्कालीन दरभंगा राज दरबारमे आयल रहथि। ठीक छै, तऽ ककरा समयमे आयल रहथिन ई क्वेश्चन एहिमे छै, तऽ एहिमे छै से ए आओर सी दुनूके समयमे। ठीक छै, अगला क्वेश्चन मिथिलामे ओनवार वंशक प्रथम राजा भेल रहै तऽ भव सिंह। ठीक छै, तऽ 69 जे छै से ओकर सी भऽ जेतै कामेश्वर सिंह। ठीक छै, सी 69 के सी। अब 70 के पर जाइ छी तऽ 70 मे छै कि जातिके आधार पर कतेक शब्दके भेद होइ छै, तऽ 4 प्रकारके, जकरा तत्सम तद्भव देशज जे सब कहै छै। ठीक छै, गुरु शिष्यसँ कहल जे सूर्यास्त भऽ गेलै उदाहरण थिक। ठीक छै, शिष्यके गुरु कहै छथिन, समझाबै छथिन जे कि सूर्यास्त जे छै से भऽ गेल छै, तऽ एकर की उदाहरण हेतै, तऽ एकर उदाहरण हेतै 72 के ए। अगला क्वेश्चन छै पाथर शब्दक लिंगके कोन भेद होइ छै, तऽ कोइ भी शब्द सजीव सजीव छै निर्जीव छै तऽ ओकरा हमसब कहै छियै पुलिंग। कलक जल गंगाजल अछि उदाहरण अछि। ठीक छै, तऽ कल के जल गंगाजल छै और ई उदाहरण जे छै से एकर प्रयोग कहाँ भेल छै। ठीक छै, तऽ ई उदाहरणके प्रयोग जे छै से अहाँके लक्ष्मण झाके ओतऽ भेल छै, जिनका ओतऽ अहाँसब रुकल छियै। नदी शब्दक भेद होइ छै, नदी कोन शब्द हेतै, नदी हेतै संस्कृतके तत्सम शब्द। ठीक छै, तत्सम शब्द हेतै जो शब्द संज्ञा विशेषणके बोध कराबै छै, तऽ ककरो विशेषता यदि बतबै छै तऽ ओकरा कथी कहबै, तऽ ओकरा कहबै कथी विशेषण। ठीक छै, आगाँ बढ़ै छी, बामा हाथक खेलके अभिप्राय की होइ छै। ठीक छै, बामा हाथक खेलके मतलब की होइ छै, तऽ बेटा लोक गोविन्द बायाँ कतहु नाम कहतै तऽ नहि बता पेतै, तऽ संगम भऽ गेलै। अगला क्वेश्चन लूटमे लठवा नफाके अभिप्राय होइ छै, तऽ लूटमे नफा नफा जे छै से अहाँके 78 नंबर जे क्वेश्चन छै एकर आंसर छै अहाँके बिनु दामक जट जटिन भेट जाइए सएह लाभ। ठीक छै, ई क्वेश्चन हो गेलै अहाँके 78 नंबर। अगला क्वेश्चन 79 नंबर क्वेश्चन छै कि उच्चारण शब्दक संधि विच्छेद होइ छै। ठीक छै, तऽ उच्चारण शब्दके संधि विच्छेद केहन होइ छै, स्वर संधि, व्यंजन संधि, विसर्ग संधि, अयादि संधि, एकर हेतै अयादि संधि। ठीक छै, अगला क्वेश्चन भारतीय संविधान स्वतंत्रता निष्पक्षता न्याय न्याय न्यायपालिका लेल गेल अछि, तऽ 80 नंबर क्वेश्चन जे छै एकर भऽ जेतै कथी, तऽ अमेरिकाके संविधानसँ। ठीक छै, जे भी परीक्षार्थी छी से अपन बढ़िआँसँ मिला लेब। 81 छै लक्ष्मण झा लिखने रहथि, लक्ष्मण झा कथी सब लिखने छथिन। ठीक छै, लक्ष्मण झा लिखने छलखिन अहाँके उपयुक्त तीन। अगला छै जे कन्यादान के हिन्दीमे अनुवाद के केलखिन, 82 नंबर क्वेश्चन। तऽ 82 नंबर क्वेश्चनमे छै कि कन्यादान के हिन्दीमे अनुवाद के केलखिन, तऽ विभा रानी केने छथिन। ठीक छै, के केने छथिन, विभा रानी। सुहागन रहितो पति प्रतित्यक्ता छली, के छलखिन, तऽ गोदावरी दत्त छलखिन। ठीक छै, अगला क्वेश्चन जवाहरलाल वस्तुतः हीरा छलाह, ई के कहलखिन। ठीक छै, जवाहर जखने देखलहुँ तखने पहिले मे छै और कहै छै जवाहरलाल नेहरू जे छै से के बारेमे कहै छलै। अगला क्वेश्चन जवाहरलाल वस्तुतः हीरा छलाह, हिनकर कथन के कहलकै। ठीक छै, तऽ जवाहरलाल नेहरू परस्पर जे छै से पहिले कीड़ा रहथिन, के कहलकै, तऽ एकर भऽ जेतै जयकांत मिश्र। ठीक छै, जयकांत मिश्र। क्वेश्चन नंबर 85 85 से दशानन समासक भेदक अन्तर्गत अबै छै। ठीक है, दशानन शब्द कोन भेदमे अबै छै, तऽ चूँकि संख्या पूर्वे दिगु दिगु लागल छै, दिगु शब्दमे हेतै। ठीक छै, बहुब्रीहि वला हेतै जकर अर्थ कि दोसर भऽ सकै छै। ठीक छै, और अगला क्वेश्चन है कि मीनू गीत गाओत उदाहरण थिक, है ना, कोन कोन कालके उदाहरण छै जे मीनू गीत गेतै। ठीक छै, तऽ गीत गाबऽवला जे छै से अहाँके 86 नंबर क्वेश्चन, तऽ 86 नंबर क्वेश्चन के भऽ गेल अहाँके समान भविष्यत काल। ठीक छै, एकर भऽ जेतै समान भविष्यत काल। लिली रे के रचना कोन छै, तऽ लिली रे के रचना जे अहाँके मिल रहल है वही कथी, चंद्रमुखी। ठीक छै, भोजन छै राजमोहन झा के। अगला छै भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक रूपरेखा के लेखक के छथि। ठीक छै, भारतीय स्वतंत्रता संग्राम और संवैधानिक रूपरेखा के लेखक के छथिन। ठीक छै, तऽ एकर जे लेखक छथिन से अहाँके एकरा सबके एकर लेखक भारतीय संविधानक रूपरेखा के जे लेखक छथिन से छथिन अहाँके रत्नेश्वर मिश्रा। ठीक छै, अगला क्वेश्चन छै कि तुमी चीर सारथी के लेखक के छै। ठीक छै, तुमी चीर सारथी के लेखक के छै, तऽ अहाँके तारानंद वियोगी। तुमी चीर सारथी के लेखक तारानंद वियोगी। 90 नंबर क्वेश्चन है कि महाकाव्य जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै, तऽ ई दुनूके मिलल छै, चाणक्य के और शकुंतला के। 91 नंबर क्वेश्चन है कि इंट्रोडक्शन टू फोक लिटरेचर तो करै छथिन जयकांत मिश्रा। अगला क्वेश्चन महेंद्र मंगल के सम्मानित कयल गेलै कतसँ, उपयुक्त सबसँ, यात्रा यात्रा चेतना सम्मान प्रबोध साहित्य सम्मान साहित्य अकादमी पुरस्कार, तीनू से महेंद्र मलंगिया के सम्मानित कयल गेल छै। तीसरा नंबर क्वेश्चन छै 93 नंबर, तऽ 93 नंबरमे छै कि अहाँ दीर्घायु होमे की होइ छै, तऽ कामना कऽ रहल छै, कामनात्मक भऽ जेतै। ठीक छै, 3 किलो चीनी नेने अभिय मे 3 किलो चीनी भेल, 3 किलो चीनी केहन भेलै। ठीक छै, तऽ 3 किलो चीनी भऽ गेलै अहाँके सर्वनामिक विशेषण, परिणाम विशेषण की ई संख्यावाचक विशेषण, तकर बाद कथी परिणाम विशेषण। अगला क्वेश्चन कहै छै 95 नंबर कि शांति निकेतन के स्थापना कनिहार के रहै, शांति निकेतन के स्थापना केने विश्व कवि रविन्द्रनाथ ठाकुर। और अगला क्वेश्चन छै जे की काज कऽ रहल अछि मे के भेल। 96 नंबर क्वेश्चन, ठीक छै। तऽ 96 नंबर क्वेश्चन के छै अहाँके सी, ठीक छै। तऽ 96 नंबर क्वेश्चन जे छै एकर आंसर कथी छै? सी, प्रश्नवाचक सर्वनाम। अगला क्वेश्चन छै कि सदा जोड़ एव सदैव कोन संधि हेतै? ठीक छै, आ ए से जुड़ल छै ने, तऽ ई भऽ जेतै अहाँके दीर्घ संधि। अगला क्वेश्चन कहै छै कि भोजन कालमे कुम्हर रोपब के की अर्थ होइ छै? तऽ भोजन कालमे कुम्हर रोपब के अर्थ होइ छै कि, तऽ ई 98 नंबर क्वेश्चन है और 98 नंबर क्वेश्चन के आंसर छै डी। अब 99 नंबर कि वायुमंडल में सबसे अधिक गैस के मात्रा पाओल जाइत अछि। वायुमंडल में सबसे ज्यादा कोन गैस होइ छै बुआ? नाइट्रोजन गैस होइ छै। और अगला क्वेश्चन छै कांग्रेस क स्थापना कनिहार प्रमुख रहथि। कांग्रेस के स्थापना के केने रहै प्रमुख रूप से? के केने छलै बुआ? एओ ह्यूम, ठीक छै। एओ ह्यूम जे छै से कांग्रेस के प्रमुख स्थापना करय वाला छलखिन। ताहि प्रकार से 100 क्वेश्चन छै, ई सब क्वेश्चन के आंसर एहिमे डालि देलहुँ हँ, ठीक छै। अहाँ सब एकरा बार बार जे छै से पढ़ि कऽ एकरा जे छै से रिवाइज कऽ लेब। और यदि चैनल पर नया छी, चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। और यदि अहाँके कोनो साथी छथि तऽ हुनको लग ई वीडियो जरूर भेज देबै, ताकि ई वीडियो हुनका लग पहुँच जाय, ओहो जे छै से अपन आंसर मिलान कऽ लेथिन। बहुत बहुत धन्यवाद।